में दुनू बात कऽ ले जे कि आब स्वर्ग धाम जमराज आबि रहल छौ। आइ कते लेट कऽ उठलियै, कखन सब काम करबै, तब खाना खेबै। गाइयो भूखले छै, सानी माय गे। लगलै हो गे दाइ। हम आबै छियौ कनि। कतऽ जाइ छी तू? टोल में से घूम के। देखी, भोरे भोरे तोरा घूमे के आदत भऽ गेलो हन। गे जो ने बथान पर, देखी भूखे कते भेमिया रहल छै, सानी लगा दिहे, कनि पानि आर दऽ दिहे जो। सब दिन हमे करियौ गे? तू तऽ इएह करऽ लगै छी रह घर में। तखन सब कहले बर्तन तऽ सब काम हम कइए लेलियै हन, तऽ जो ने कनि बथान पर। भानस कऽ देलियौ ने माय गे, बथान पर के काज तू कऽ हम आबै छी की। ये सुन ने गे। आबै छी। समझे नहि आबै छै, कतऽ भोरे भोरे कोन सहेली एकरा छै जे मिले लए चलि जाइ छै। आ एते जागरूक जे अगर पढ़ाई लिखाई में रहिते तऽ कते नीक रहिते रहे। पढ़ै लिखै में मोने नहि लगै छै, खाली सहेली लगन जाइ छै तऽ ओहि सहेली लगन जाइ छै। लेकिन की करियै, आइ काल्हिके बच्चा बातो मानतै तऽ नहि। आज कसि कऽ अगर डाँटे देबै, अगर थप्पड़ो मारबै, अगर किछु कऽ लेतै, तब तऽ हमर दुनिया अंधेरा भऽ जेतै। लेकिन ठीक छै, गेलै तऽ आबै छै तऽ पुछबै। हमर हमर कऽ लै छियै तऽ कतऽ रहि गेलै ई छोरी ललिया से नहि जानि। सब दिन लेटे कऽ के आबै है। हमरा फोन कऽ के बोला लेतै कि तू अही है, आ ओ अपने कतऽ ने कतऽ गायब भऽ जाइ है। तऽ लेकिन आइ तऽ हम कते लेट कऽ देलकै से नहि जानि। बड़ा फेरा है, आइ एतै तऽ झगड़े करबै ओकरा से खूब। बाप रे, हम तऽ कहलियै कि तू एबे नहि करबी, तोर माय आर बुझा घेर लेलकै घरमे। माय घेरने छलैया, लेकिन हम झूठ बाजि के चलि एलियै। की हाल? ठीक है, अपन बता। बहुते देर से इंतजार करै छी। बड़ी देर से। हम तऽ कहलियै तू एबे नहि करबी। अहाँ से भेटऽ नहि जेबै अबै तऽ ककरा से भेटऽ जेबै? सही बात हे। डर तऽ कनि होइत रहै छै। एगो बात कहियौ? हँ। हमरा तऽ डर भऽ रहल है। किया? एहि दुआरे कि दुनू गोटा एके गाँवके छियै। एहि सब बात जे ककरो पता चलतै, कोइ जानतै तऽ की करतै नहि करतै, से हमरा बड़ा मनमे धुक धुक होइत रहैए। से तऽ ठीके कहै छी, लेकिन की करियै, एक दोसरके बिना जिन्दो तऽ नहि रह सकै छियै ने। सही बात। हम अहाँसँ सच्चा प्यार करै छी ने। अहाँ अगर हमरासँ जुदा होबै तऽ अहाँके बिना हम एक पल भी नहि रहि सकै छी। एकरा लेल की करऽके चाही? हम तऽ चाहै छी कि चलू कतहु भागि चलै छी आ दुनू आदमी बियाह कऽ लेब। बियाह कऽ ले भाग के? हाँ। ना, भाग के बियाह एहि दुआरे नहि। कि गार्जियन सब राजी नहि होत, नहि हमर गार्जियन राजी होत, नहि अहाँके गार्जियन राजी होत। गाँव में आब शोर एक भऽ जगह दुनू आदमी के घर रहतै तऽ एक गाँव में नहि ने बियाह कऽ सके। ओहिसहु देखै छियै समाज एहि सबके खिलाफ हइ। तऽ अहिना बियाह कऽ लै छी ने हमसब। अहिना? हाँ। अहिना कहबै तऽ हम तऽ कहिए लेबै। की? हाँ। भागि जेबै तऽ गाँव में चाँय चाँय भऽ जेतै। अहूँके घरके शिकायत हैत, हमरो सबके। बाप रे बा, एगो बात कहू, दिन पर दिन अहाँ चिकनायले जाइ छी। नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो तुम, नजर के सामने जिगर के पास। अहाँ तऽ बड़ नीक गाइयो लै छियै। हाँ। आओर कहू। सुन न। हाँ। आखिर छुप छुप के हम सब कब तक मिलैत रहबै? ताहि दुआरे हम जे है एकटा चीज साथे में लऽ के एलहुँ हन। साथेमे? हम्म। की? अहाँके ई सोना मांग के भरे के लेल हम सिन्दूर लेलहुँ हन। दुनू आदमी किया नहि चोरा के बियाह कयलहुँ की, ताकि पताहो नहि चलते। हम दुनू जानबै कि एक दूसरे के पति पत्नी छी की आ दोसर कोई नहीं जानते। हम अहाँके मांग भरि दै छी आ घर पर जायब ने तऽ अहाँ हमरा नाम से सिन्दूर कऽ के एकरा केस से झाँपि लेब। तर में। हाँ, तर में करब तऽ हमही जानबै, अहें जानबै, तेसर तऽ कोइ जानते दिल नहि। से, दिमाग से, दुनू से एक दूसर के भऽ पति जेबै। पत्नी भऽ जेबै। ठीके कहलियै। हाँ, तऽ आइ हम अहाँके मांग भरि रहल छी। ई दाता दिनकर दीनानाथ सूर्य देव के साक्षी मानि के तब अहाँके हम मांग भरि रहल छी। बाप रे, आइ हम धन्य भऽ गेलहुँ। 5 बेर पड़तै ने? हाँ। 2 3 4 5। खुश रहू। आब एक दूसरे के पति पत्नी भऽ गेलहुँ। चलू आइ हम बड़ खुश छी। खुश छी ना? ठीक छै, तऽ आब हम जाउ। जेबै? हाँ। मन नहि करे है जे अहाँ हमरा छोड़ि के जाउ। मन करे कि हर हमेशा हमरा बाहों में चिपकल रहू, एक दूसरे से पकड़ के लिपट के सुतल रहू। डर होइत रहै छै ने, गाँव वाला बात छै की। हाँ से तऽ है, गाँव समाज वाला तऽ देखे छियै, देखे ला नहि चाहे है आइ। आ प्यार करे वाला के पाछू तहिना लागल रहै। हम्म हम्म जहिना जानल जानते कि ओकरा ओकरा चक्कर चल है कि 2 टा आँख से 4 टा आँख भेलै कि ओ पाछू पाछू लागि। हम्म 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 ठीक छै, तऽ हम जाइ छी। ठीक है, जाओ, बाय। लेकिन याद रखो, अहाँ हमर पत्नी, हम अहाँके पति। पति। ठीक है, बाय बाय। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से। कतऽ गेल रही? हम हैं, हम गेली मंगला छोरा से भेट। माय गे, की भेलो? ई कथी हम देखै छियै? सपना तऽ नहि देखै छियै हम? आँय? की देखै छी, कह ने। ई सिनूर गे। हाँ, ओ तऽ लागले छै। लगले छै। हाँ, सुन ने। हाँ? हम ने मंगला से बियाह कऽ लेली, ककरो नहि कहियै तू। माय गे। देख, आ तू गे। हमर दोस्तीनी छै ने, तू ककरो नहि कहियै की नहि तऽ हमर माय जानते तऽ हमरा मारि देतै। सुन ने। हाँ। हम नहि कहबो केकरो, कियाकि देखिए अपना दुनू सहेली छियै तऽ हाँ। हमर बात तू छपबै छी, तोहर बात हम छपबै छी। हाँ, की हाँ। हम नहि कहबो, ककरो लग नहि बाजबो। लेकिन तू गेली बियाह करे ला तऽ हमरा कहली एको बेर गे? के हम गेल रहियै ना भेटो ओकरा से। हाँ। लेकिन मूड बनि गेलै ने दुनू के, तऽ बियाह कऽ लेली। अच्छा चल, बढ़िया कइले भेने कऽ लेले तू। अखन लेकिन मेटा लै छी की? हाँ, मेटा ले। तऽ माय देख लेतै। ला मेटा ले। हाँ, मेटा ले। लेकिन बियाह कऽ लेली, आब हम पति पत्नी भऽ गेलियै। हाँ, ई चल तोरे आर के बढ़िया छौ। की कहियो, हमर जे छौ पोता। हाँ। टाटी वाला से कहलियै ने जे तू कहलियै बियाह? जे तू तऽ गाँव में कऽ लेली, देखी मंगला के मर्दगानी कहै ओकरा। वाह, सिंदूर लेके आयल छलै गे। देखी ओ तऽ कऽ लेलको तोरा से। हाँ। लेकिन हमर टाटी वाला सुनबे नहि करै छै, आन गाँव के छै तैयो नहि सुनै छै। सुनतो कि एक दिन तो हमरा लऽ के चली है। हाँ। हम ओकरा अंग्रेजी में समझा देबै। समझा देबही? तोरा से बियाह कऽ लेतै। अच्छा सुन ने। ठीक छै। तू कहिया लग कर, हमरो करा दिहे बियाह। हाँ ठीक छै, लेकिन ककरो नहि कहियै। नहि कहबो, हम कान छुच ककरो नहि कहबो। ठीक। की ठीक छै। जो तऽ जाता। फेर भेटी है की? हाँ हाँ, भेटबो। बाप रे बाप, देखो एक एकर नसीब जे छौड़ा गाँवो में रहैत हुए एकरा सिनूर धऽ देलकै, एकरा बहु बना लेलकै। एगो हमर बहु पोता छै, केतनो कहै छियै तऽ कहै छै नहि, हम अखन बियाहे नहि करब। जाइ छी हमहूँ, जान नहि छोड़बै आ जिद बान्हिए देबै हमहूँ। सबटा धान आर चरा लेलकै पारस। देखू तऽ, एक बेर नहि ख्याल करै जाइ छै। की करियै, घरके काम करियै कि बाहर देखैयो पड़ै छै ने। सब भैंसी वाला आर सब धान एहन पाकल धान छै आ सब खिया लै छै। हेलो। हाँ हाँ, ठीक छी ने अहाँ? हाँ हाँ, हमहूँ ठीक छी। सुनू ने, अहाँ बहुत हमरा ठकलियै, लेकिन आब हम नहि मानब। हाँ तऽ की जिद पर नहि उतरबै तऽ की सब दिन अहाँके बात चलत? एते दिन मिलन जुलन भेलै, लेकिन आब शादी हम करबे टा करब अहाँ साथे। अच्छा अच्छा। कखनो बात करै छै। अयबै तऽ करबै ने बियाह हमरासँ? अच्छा ठीक है, हम बहुत खुश छी। कुमार लड़की केकरा से कहै छै अइबै? हाँ। कहै छै बियाह करबे करबै। बाबू, बाप रे, एहि बात माय सुनि के कऽ तऽ मीठा हम मीठा बोलै एकदमसँ 32 तऽ हमर 36 इंच के सीना भऽ गेल आइ। हाँ। गै, ई की करै छी? केकरा 32 में आ 36 मिलबै छी? नहि चाची, हम अपना दोस्तीनी से बात करै छलियै। आ दोस्तीनी से तू बात करै छी? हाँ। लेकिन दोस्तीनी से तऽ एना नहि बात करै छै जे 32 में तोरा हम 36 मिलेबो आ बियाह हम करबे करबे। सब सुनै छलियै अखने पीछा से, समझलिही? लेकिन तोहर माय जे छै से बड़ लंबा लंबा बात बोलै छौ आ टोला मोहल्ला में सबके दुसैत रहै छै, ए ओकर बेटी केहन छै, ओकर पुतहु केहन छै। आ देखी करनी केहन कर रहल छी तू। चाची सुनू ने, अहाँके ने सुनैमे फेर भऽ गेल हैत। यानी हमर दोस्तीनी जे छै ने उ बियाह करे वाला छलै। हाय चुप। तऽ ओकरे हम कहै गे छलियै। हमरा आरके बेटी नहि छै, तोरो से जुआन हमर बेटी छै, लेकिन देखी तऽ केकरो लगन मूड़ी उठा के नहि तकै छै। टोला मोहल्ला के सब देखै छै, रिश्तेदार सब आबै छै तऽ कहै छै ये झुलनी अहाँके बेटी कते शरीफ यऽ जे केकरो लगन बात नहि करैया। आइ तक हमर बेटी हमर मोबाइल अगर रखल रहै छै तऽ केकरो फोनो आबै छै तऽ उठा कऽ दै छै, लेकिन रिसीव नहि करै छै। आ देखी तऽ ई एक हाथ के मोबाइल तोहर माय दऽ देलकौ हन आ देलकौ हन जे कतऽ कोन मनसासँ बात करै छी। जाइ छियौ, करैत रह बात आ लगल रह। एना पदमैन जकाँ बजै छै कि जेना लागै छै बेटी तऽ एकदमसँ बाप रे बाप दूध आओर पानिमे दुनू धोअल छै। ओ तऽ हमरा ललिया कहि देने छै जे तू केकरो नहि कहिहे, दोस्ती रूपसँ नहि कहलियै, नहि तऽ अखनी तऽ एकर नाक टीक दुनू काटि लेतियै रहए। हमे बेटीके पते नहि छनि यहाँ बियाह कऽ लेलकनि हन से आ हमरा चलै छथिन शासन करै लए। कहै नहि छै केकरे दिनके पैर। फोन तऽ काटि देलियै, जाइ छियै कहूँ घर पर हमरा मायके कहि नहि दे। कते अंगना में लागल छै आ छौरी कतऽ गेलै नहि। ये कहाँ छियै ये? कतऽ छियै ये? की भेलन झुलनी दीदी? कथी भेलै? अहाँ तऽ बड़ पदमाइन रहैत बोलै छियै। एना आ किया सब बजै छथिन? हम बजै छियै कि जेहन करतू हम देखलहुँ तेहन अहाँके बोलि रहल छी। कथी करतू देखलखिन? एना किया बजैत एलखिन? लोक दोसर अंगना अबै छै एना बजै दरोगा बनि कऽ एलखिन। सुनू, अहाँके हम कहले दरोगा बनि कऽ आयब जे हम अहाँके जे छै से अहाँ टोला मोहल्ला में सबके जे छै से बेटी पुतोह के दूसैत रहै छियै, लेकिन अपन बेटी अहाँके जे छै से कोन किरदानी है एते एक हाथ के जे मोबाइल देने छियै। हे चुप रहो, तेहन बात न दोबारा बात। एक हाथ के मोबाइल देने छियै तऽ पढ़ै लए देने छियै ना इंटर पढ़ै लए। आहा हा हा, केहन नेट से हमर बेटी पढ़ै है। बाप केहन नेट सब पढ़ै छै आ फेसबुक सब पढ़ै छै हिनकर बेटी। अखने हम चौरी गेल रहियै धान देखै लए तऽ देखलियै अहाँके बेटी के जे हम पाछू में रहियै, हाँ हे रे रे हमरा तोरा बिना नहि नीक लगैया, 36 में 32 जे छै से मिलेबै। हे चुप रहो, बुझलियै? अहाँ बात नहि बाजल करू। हम सहिए बाजि रहल छी। देखा दैया अपन बेटी केहन रंडी है से दोसरा हे, हमरा बेटी के रंडी रंडी नहि सकै छी तऽ हमर बेटी रंडी छै। अहाँके बेटी रंडी यऽ। अहाँके बेटी रंडी यऽ तें कहै छलै। सुनू, अखन 15 साल के उम्र में भेला कते गे मोबाइल लऽ बा। कऽ चले है, मोबाइल लऽ कऽ चले 15 साल के यहाँ चोच के चोच लगबै छै। अहाँ छलै रे तोरा से बियाह कर ले। हाँ कहै छियै खबरदार हमरा झीक लेबै, देखबै एहन करै छै से अहाँके दिमाग घुटते जेतै। सुनू, हाँ, छुछुआल मिलै छै। हमर बेटी के सहेली अहाँके बेटी, हमर बेटी से के आदमी सब सुनू ने, पहिले बकर जे छै भगवान के कहलक। अते दादी के बीमारी है तऽ आब बोलऽ लगलहुँ हन। ये, पहिले बात सुनू, अहाँके बेटी के हमर बेटी सहेली है ने, 3 दिन से हमर बेटी अहाँके बेटी के बारे में हमरा तू कहै छलै, लेकिन हम नहि बात से विश्वास करै छली, लेकिन हमर बेटियो कहलकै ने, हम अपनो आँखि से देखलहुँ। अच्छा बेटियो कहलक आँखि से देखल। हाँ। अपन बेटी कतऽ की करै है से तऽ नहि देखत होत। कथी करै छै हमर बेटिया? नहि। नहि अच्छा चला सर कहलियै तऽ लास्ट के नहि खराब कर देने हाथ केना करऽ लगलै हन। तऽ रहू। रहू रहू जा हमरा अंगना से चुपचाप दे दोबारा हमरा अंगना आबे। खाली हरदम आयत खिलाफ करे ला, झगड़ा लगवे ला। बूढ़ सूढ़ के काम की होइ छै? एतबे एक के दू लगबैत रहत आ घरे घरे लबड़ी फुसियाही करैत रहत, खाली झगड़ा लगबैत रहत खाली। माय की भेलो? कथी हेत गे? तू कतऽ छली मोबाइल से बतिया से कह ना। ओ झुलनी जे छै से आयल छलै हमरा कहै ला जे अहाँके बेटी के एते तऽ मोबाइल दऽ दै छियै आ की कहै छै आइ घूर पर बेटी बतियाइत रहैया, हम देखली हन एना ओना कहै छलै, लवलाइटिस करै छलै, से सब हमरा कहै छलै, घरे पर बतियाइ छलै खूब। माय तोहर मोबाइल छुलियो हन हमे नहि ने घर अभी तऽ नहि छुलियै, लेकिन तू गेलियै कि नहि गेलियै से हमरा कह। अभी ना आना तऽ नहि एलौ। हमरा कहले घरे घरे लड़े लागल हमरा सब सुति उठि कऽ लोक राम राम के नाम लै छै। हम झाड़ू लगबै लए अंगना मे एलियै, तू हमरा से लड़े लए एलै। आइ काल्हि झूठ साच दुनिया मे सब कहै छै, लेकिन हकीकत की छै तोरा कह, बुझले? माय हम नहि ककरो से बतियाइ छियै। ना तू बतियाइ छही ना, जबरदस्ती ने बतियाइ छी ने। अरे ना ओ हमरा लए कहै लए कोइ समाजक लोक कोइ हमरा बाप ने कह निकाले है जे अहाँके बेटी एहन गलत यऽ, लेकिन ओ हमरा कहै लए ओकरा देख जबरदस्ती कहै लए ना। हम नहि बतियाइ छी ककरो से, ओना झगड़ा लगबै लए अयलहुँ हन। झगड़ा लगबै लए अयलै हन? चल तू हनुमान जी के शपथ खो, खो हनुमान जी के शपथ खो, तऽ खो तुलसी चौरा छै, हनुमान जी के शपथ खो जे हँ नहि हम बतियाइ छली ककरो से। खो ने, खो ने, खो ने, खो ने। शपथ खा कऽ कहै छी माय दोस्ती रखै छी तू। तऽ ओ हमरा की कहलक है जे की कहै छै, हमहूँ देखली हन, हमर बेटियो देखलक। ओना ही झगड़ा लगल को ना। झगड़ा लगल हन तऽ तू छुक कसम खा ना, कह ना हमरा, तऽ तू छुक कसम खा जा, तू झूठ बाजै छै। मतलब मोटा तोरे हम नहीं। कोई काट कऽ हम राखि दी, बुझले ना? तऽ कोई काट दी हम। अब हम करो बात कहिए दै छी, हमें नहीं छुपा के रख। वही लोग के झगड़ा लगल को अपना घर में कि ओकर बेटी बंगला से बियाह कऽ लेलकै हन। हाँ? मंगला छोड़ा सा? ओ वह ना अपना घर में झगड़ा लगल को ताकि सनिचरी कर ना ककरो कहि नहीं दे, तो हम चौकर भकर रह अपना बेटी के करते ना देखे छै, हमरा आबै छै मार की भेलै। आइए तू जदि तोहर खिलाफ कर रहल हन तऽ तू ओकरा बेटी के खिलाफ कर, तू सेहो कहै छी कि जे बियाह कऽ लेलकै हन। हाँ, अगर समाजक लोग सुन तोरा कहो ना ठीक के कहै छै। मैं गए, मैं गए, बात गए ना ना चुप कर दे, सिखेला ओकरा अंगना गए ना। खाली खोले लकड़ी चुगली करेला लोक अंगना में कहै छै तोरा नहीं जाला ओकरा अंगना नहीं जो, तू के जा छै का? हैं, कौन कौन तो हम मारि देब अखने। हम बेटी बन कर रहल, कहल बन कर नहीं रहल करो से कह दै छियै। लागे एकरा खेनाइ पिनाइ सब कुछ अते मेकअप के सामान है सब कुछ आनि कऽ दै छी, आ तब देखै दोसर के फलना बियाह केलकै, सगाइ केलकै, ई केलकै, उ केलकै। हमरा पूरा गामक लोक आयत दरवाजा पर जे तू एहन कोन इंजाम लगबै छी दोसर बेटी के, तऽ कथी करब हम के? पागल आदमी कहाँ के रहतै? कहलहुँ तऽ हम फेर बाप गए, नहीं बाप गए, सोन कहल कहाँ के रहतै? दिमाग में हम के पड़े चीज नहीं है, हम की करब नहीं करब से। भोरे भोरे लोग भगवान के नाम ले छै, हे भगवान के कथी सुति उठि कऽ हम देखली आ कथी केली। कह देलियै हँ, अपना घर में रह, अपना घर में खा पी आ पढ़ ली, बुझलिही? तोरा कोनो चीज के कमी होइ छौ तहन तू हमरा कर, नहि जो अपना अंगना घर। हमरा न विश्वास कैली ना तू हमरा बात पर, आ बिना बात के दोसर बात पर एते मार ली ना। तोरा दुनू के हम देखा दै छियो असलियत की छै से। तोरा न विश्वास हो जो ना हाँ। तो चल चल तू, हम देखा दै छियो। ओकरा मिले के 3 बजे के अड्डा छै, चल। टाइमो भइए गेलै, चल। चल, 3 बजे। चल चल, देखा दै छी। तऽ चल ना, तऽ तू बच्चा पकड़ तऽ आइ ठोक दे। एतऽ एतऽ कथी झूठ फूस हमरा माय के अहाँ कहि कऽ हमरा अट्टी चढ़ के मारि खिएलियै हन अहाँ? आँय? हम झूठ फूस कहलियै ई पहिले अच्छा। तू बता जे तू छली कि ने चौरी में बात करैत? हम हमर बेटी आ 3 दिन से कहै छै, लेकिन हम नहीं बात के जे छै से दै छलियै, कहै छलै दूर संगी साल में छै तऽ की बात के रखबै। सुनै छी, 3 दिन के हमे नाम। कान में नहीं लाबै छलियै बात करे, तोरा माय के कहै लए जाइ छलियो। जब हम अपना आँखि से देखलियै तब एलियो तोरा माय के कहै लए। अच्छा। गे जुआन जहान छै, आइ जे नीच उच भऽ जेतौ तऽ शादियो विवाह नहीं देखियौ, होतौ। अहाँ बड्ड भऽ जाइ छी। चुप ना, चुप, नीच ऊँच भऽ ठीक जेतै, छै। लाची नाली चुप चुप, पहिले बेटी बोलैया, माय बेटी के बेर बोलू। कैला ना बात क्या बुढ़िया, काम तू नहीं चुप कर। रह। हम क्या चुप रहू? हम बाजब, तू चुप रह। अहाँ बड़ लंबा लंबा हाकै छी दोसर के बेटी के। हाँ। आ दोसर बेटी के अहाँ रास्ता देखबै छियै। चलू आइ हमरा संगे। हाँ, चल। अहाँके कर गेट नहीं देखेला तऽ तोहरा अहाँके फोटो बेटी के खिला देबौ, करतूत चल तू। देखा दै छी जे हम खराब छी कि अहाँके बेटी केहन यऽ से। चल, बकवास चलू। चल। गे हमर बेटी तऽ एकदम गंगा में धोयल माजल छै। अच्छा। के कहतै रे, कथी पुरुष छै जे? हाय चपोने। इंजाम लगाबै छी। बकर बकर बड़ फटर फटर बोलै छै। आ, छोड़ब ना, चलू आइ। हम कतऽ जेबै के? सुन ने, अगर सुन ले हाँ। हमर बेटी के, हाय पहिले सुन ने, अगर हमरा बेटी के होन करतूत होतै, सुन ना। सुन, अगर हमरा बेटी के तोरा नहीं तऽ हम देखबै लंबा लंबा मोबाइल लऽ के बात करतै, ओहन करतूत हेतै हाँ। तऽ जीते जी तुरंत हम मारि देबै। हम और अच्छा। बेटी से बियाह बेटी अच्छा। आ तोरा माय नहीं जे चोचो में चोचो करै छी। हाँ, आ जो आइ तोर नीक छै। बेटी करे हतै। अच्छा, अच्छा। देख लेबै। ना देख लेबै। चल, कतऽ जेबै? चल। चलू आइ अहाँके हम देखाइए दै छी। हो आजकल बदमाश हो गई हो, ए में ओ में सब में पास हो गई हो। हो मेरे मरद, हो मेरे मरद महोदय जी, लब का उद्घाटन कीजिए। मेरे मरद महोदय जी, लब का उद्घाटन कीजिए, कीजिए ना। अरे उद्घाटन तऽ करबे करबै। जब दुनू आदमी बियाह कऽ लेलियै हन, एक दूसरे के पति पत्नी बनि गेलियै हन, उद्घाटन के में कोन बात है? जखनी मन है तखनी कऽ सकै छी। ता अपन धन जखन मन है तखन राज कर। और सब कहू ने। और सब सब ठीक है। तऽ हम तऽ चाहै छी कि आब तऽ बियाह कऽ लेली दुनू आदमी। अहाँके ई दुनिया गांव समाज से सबसे दूर अहाँके लऽ जैती। है ना? ओतऽ पर एक छोटा सा घर बनैती। आ ओहिमे दुनू कोई गाना गैती। गाना गैती। छोटा सा एक घर होगा, घर में होंगे सजना जी, हम मिल के करेंगे दोनों प्यार। सपने से भाई से उम्मीद नहीं करै छलियै। देखियौ। कहै छलियै जे हमरा एहन बेटिया ने ककरो छै, बेटिया ने ककरो छै। आइ देखियौ बेटी के। हमे उम्मीद नहीं तोरा पर करै छलियै जे तू एहन भऽ जेबही ललिया। छोरा मर्दवा के पकड़ चच से ई में तू की जे छै से हमरा कहि रहल बेटी छी? कॉपी मांगायल छली लिखना लिखवा। हाँ, हम एकरा पेन दै छलियै। हम एकरा कॉपी दै छलियै। रे, पेन दै छलियै, कॉपी दै छलियै। दुनू आब सच सच बता दही। बड़ तो ई जे छौ तोहर my, हमरा गेलो हमरा my के कहै ला जे तोहर my छोड़ा लड़े ला आयल छलै हमरा में देखिया, मोबाइल लऽ कऽ बतियाल। और की भेलै? और की सब भेलै? की सब देखली और बता। कथी, बेटी बियाह कऽ लेने सुन, ओकरा ए, से। झूठ सबटा बात कही तू। हाँ। झूठ बजै छौ my गे। छियै। बियाह कऽ लेली गे? एकरा से पुछी। अपने छौरी मुख में छोरा संगे सुतै छी। के और कथी भेलै? और कथी पूछो बेटी से, बियाहो कइने छै एकरा संगे? बियाह? हाँ। माय के झूठ बजै छौरी, अपने मुख में छोरा लेके सुतै छै। अच्छा, हम मुख में सुतै छली तऽ तू तऽ एकरा लऽ कऽ जनेर में सुतल रही। झूठ बजै छी। एते गो घटना तू करै छले हमर बेटी, आ लेकिन एहि माई के कुछ पता नहीं। हम एक सुना ना, हमरा तऽ गलो कहै ला हमरा my के, हम तऽ तोरा कहै ला नहि गेलियै। और ओहि दिना रहरिया में रह। हाँ। तो भैंस चरवा सब पकड़ लेने रह, दुनू के पूछो, एकरो अठी चोरी के मार मारलक, एकरो मारलक। बाप रे बाप। झूठ गे बजै ललिया। छै। हम नहि सोचलियै क्या झूठ बजै छौ माय गे? सच सच कही पहिले। के झूठ बजै छौ? तोरा कथी में खाई में हमरा कि छोड़ ना पिए तऽ हमरा में जाय दे ना। कि कपड़ा लत्ता में कथी में तोरा कमी ई कलियो? छौरी झूठ बजै, पुल के भोमारी में छोरा संगे अच्छा, ई सुतल पहिले बता, रहै। सही है तू एकरा से बियाह केली? हां। न न। हये। सही बता। देखियौ। चुप ने, हम पूछै छी, चुप। लाली लगले है हये सौंसे बेटी के, देखियौ पहिले। सही बियाह केली? लाल जे लगले है बियाह। सही बोल। आ छौरी के my क्रिया खाइ छियौ नहि खाइ। जना ही अपन क्रिया खा ले, हमरा my के क्रिया खो ना। जना ही तोरा हमे जन्मेलियौ, एते कष्ट से तोरा पोसलियौ पाललियौ, तना ही हमरा चुटकी भरि में तोरा हम दुनिया से उठबैयो के हाल जानै छी। हम इंसान माय छी, हम जे छै से दगली नहि छियै। दोसर के रोशनी समझली? हम नहि छै जे हम ए हां, कतऽ भागलै? एकरा पकड़, कतऽ भागल जाइ छियौ? तोरा की बुझ पड़तै? सही सुइया बता। फाड़े होगा, पकड़ सही के लाओ। बता पहिले। तू पकड़ में। कथी? तू सही बियाह केली? हँ। आइ नहि केलियै, एक महीना पहिले केलियै। गे my, गे my, गे धोछिया, एक महीना पहिले तू बियाह कऽ लेलिहा तऽ हमरा पता नहि। बाप रे, ओहो एहि समाज के बेटा सँ, ई तोरा भाई लगतौ, आ गाँव में बियाह। बाप रे बाप, नाक टीक तू कटा देले। करा जाइ छलै बाप आइ कहै ले। बाप कते जे छै से 20 कोस में नामी छलो। आइ जे छै से कोनो पर पंचायती होइ छै, कोनो घटना दुर्घटना होइ छै, ताहिमे तोहर बाबू जाइ छलखुन। सब पर पंचायती घटना दुर्घटना में तोहर बाबू जे छै से फैसला करै छलो। आइ जे तू एहन कांड कैली, सब सुनते तऽ की कहते जे रे बुढ़वा तोरा। तू कतऽ, तू कतऽ जाइ छी? एते एते बड़ा जे छै से अच्छा, तोरा एतरे जे छै से हम एहन घटना करबो आ एहन के अंत करबो, जतऽ अपन दलान छै आ जिंदगी भरि तोरा हम देखैत रहबो, और ई कोखि और ई बच्चा के मोह के आंसू हमरा बहैत रहते। उम्मीद नहीं रहे। ई मगरमच्छ लेकिन के चल। आंसू नहीं देखाइयो कैसे। चल। चल पकड़त रहे त जित्ते जला देबे। चुप। आब देखियो जला चल कऽ। पहिले। अरे चप्पल कोई- लए छै, चल चल चल। देखू। इएह हमर दलान भेलै। हम आ एते तोरा जे छै से अंत लिखल छौ गे। हमरा सनिचरी छोड़ि दिअ, हमरा जाय दिअ। जो हमरा घर से चारी में रस्सी छै लकैया। आन बे। की की बाजि रहल छी कने? हम सही बाजि रहल छी। आइ जे हम जे काम करै लए जा रहल छी आ जे तोरा सबके अंत करै लए जा रहल छी, ई पूरा समाज में, समाज में नहि, पूरा दुनिया विश्व में ई सबक सीख जेतै जे आइ दिनसँ कहियो एहन घटना नहि करतै। ई तऽ हमे गाँव में ठीक कहै छै अहाँ सबके बड्ड मोन बढ़ल छल तोरा सबके। हम हाथ जोड़ै छी, पैर पकड़ै छी, हमरा छोड़ि दिअ। हाथ जोड़ै छी, प्यार पकड़ै छी, हमरा जाय दिअ, हमरा जाय दिअ, हमरा जाय दिअ। हम नहि मरब। हम कथी करी? हमर कोन गलती? अरे प्यार करे, प्यार के लिए तऽ कोनो गुनाह के लिए? नहि, गुनाह। अरे पकड़ के पकड़ दे हमरा नहीं मारू। रस्सी एकरा दिया ना ना पकड़। देखी जय भगवान, अहूँ गवाह रहबै जे जते बड़ाई केलकै पापी आ जते भाई बाप के आइ पगड़ी नीचा केलकै तकर जे छै से सजा हम देला। एक माँ भऽ के जाइ छै जेकि माँ बच्चा के प्रति कते दया रहै छै, लेकिन ओ दया के बदला में आइ कंस के आइ जे छै से कायर जमराज के रूप में बदलि गेल। किछु नहि, आइ माय नहि, आइ जमराज। हमरा से गलती भऽ गेल। छोड़ देने के। देखी ना, मैं छोड़ देना। अरे छोड़ दिया हमरा, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। एहन तू अथी करी तऽ साथे रह, साथे जी आ साथे मोर। बड प्रेम प्यार के तोरा सबके ही जागल हर जगह। एकबे हाल, एकबे हाल ना तो बढ़िया। आब देखी दुनू दुनू एके बेर चलि जेबी। हां, छोड़ दे ना, आब तक नहीं। आइ दुनू जे अंतिम इच्छा छौ, डोरी पकड़ ले डोरी। जो जे अंतिम इच्छा छौ हाँ। से मन में दुनू बात कहले जे कि आब स्वर्ग धाम जमराज आबि रहल छौ। देखी आब तोरा कोई ठीक है, अहाँ चाहै छी ना कि मरि जाए? तो देखियो, अहाँ चाहै छियै कि हम सब मरि जेबै तऽ कोई नहीं प्यार करते। अरे और प्यार करे वाला के हौसला बढ़ते, ताकि कम से कम साथ जी नहीं सकै छी तऽ साथ मरि तऽ सकै छी ना। जतेक अहाँ मारबै प्यार करे वाला के, तते फेर से प्यार करे वाला पैदा लेते दुनिया में। अरे आइ तक कोई प्यार के खत्म नहीं कलके, नहीं मिटा सकले। जब जब प्यार पर अत्याचार भेलै तब तब कोई मानव एक ने एक ने कोनो ने कोनो रूप में फेर से भेज दे। लेकिन ई बात तू कान खोल के सुन ले, तू ई बात जे कहि रहल छी जे अत्याचार भेलै तऽ प्यार में ई भेलै, लेकिन हमहूँ तोरा कहि रहल छियौ जे आइ ही तोरा छोड़ि देबो दुनू के तऽ कते समाज में अरे तऽ कते प्यार के केना बहु बेटी गुनाह उजड़ि थोड़ी है? जेतै आ कते गंदगी जे छै से फैल जेतै। काकी, प्यार केना गुनाह नहीं है। काकी, आ समाज में अहाँ सन के चुगलैया माय सबके सबक मिल जैते जे दोसर के बेटी पर उंगली ना उठेते। समझली? आब खुद अपने आब देखी, रहल छै, चल हट। तू नहीं बात आब देख गए। रहल छै, चुपचाप। अगर हम चुगलैया रहतियै रहे तऽ ई तोरा सबके सामने में हम बलि नहीं देतियै रहे अपने बेटी के, लेकिन तोहर माय तोरा जते सपोर्ट लै छौ तते चुगलैया जते गंदगी फैला रहल छौ ओकर परिणाम भोग। हम ओहन कामे नहि केलियै, हम प्यारो केलियै ने तऽ हमर गाँवा से केलियै ने। काल्हि के दिन बियाह हो के चलि जेबै तऽ हमर माय ना कुछ कहतै। एक तो देखो ठाड़ भऽ के अपना आरके कथी तमाशा देखै छी। चल। हाँ, देखलियै ओकरा बेटी के करतूत? हाँ, हम तऽ सबटा देख लेलियै। अनका बेटी के अहिला लोक कहै छै, अनका बेटी के नहि आगि उठाबी कखनो।